खिसल जो भाग हमरा जल्दी का भाग भाग जल्दी जल्दी झाड़ू मार ले छियै खाना उना बना लेबै न त हमर बुढ़िया आइ कहतै कि कल मुही अखनी तक तू खाय ले नहि बनेली अगने बहारै छी ऊपर से हमर ननद ओहो एक चोटी बात कहैत रहै छै 100 बात की करबै नहि करबै कुछ समझमे नहि आबै छै घरवला सब बातोचीत नहि करै लए दै छै ई सब कहै छै एक राति तखन से दूरा पर से फोन कइने रहियै आ मोन तऽ होइया कि जे तोड़ि कऽ राखि दऊ एक बेर बाप खाउ की जे छै से भरि दिना घर में रहैया एकदम भरि थारी का ठूसैत रहैया आ देह में साले ओना के कहली रहे जे दूरा पर जे आबै ला बाल्टी में पानि लऽ के जे गोबर ठोकै के रहै झाड़ू लगबै रहियै कहलियै जाइ छियै लगा कऽ झाड़ू ताहिसँ झाड़ू लगै छै झाड़ू लगबै छी तू झाड़ू लगबै छी तू झाड़ू लगबै छी हां साल तऽ देह में छेबे न करबो भाई काटनी तैना झाड़ू लगबै छी बाप रे ओना के जे छै से नेठी बहुत खातिर ओना पदुआ के कारण लोचना पोचना के लका आलू रहे टमाटर रहे रहे 4 4 5 5 गो समा देलियै की भऽ गेलो कोई नहि एलै कहै लए माय हमरा कोई नहि एलै कहै लए कोई नहि तऽ हमरा सिखबै छै ओना के ओकरा हम कहलियै कि जे हे की भेलै माय कथी भेलो हां आगे एको रत्ती जे छै से मौगी के देह ने टलै छै एक तऽ टुरकी बा के टकरी बा के कहलियै कि टलतो कना ई त खाली खाय छै खाली भरि दिन अंगना बैठल रहै छै देह कतऽ से टलतो आन कहने रहियै तोरा सब बियाह करे से पहिले ई कल मुही के नहीं आन के ना एकरा हमरा पहिले ही पसंद नहीं रहो हम की हम त रहे कि मन के बात जे छै से मने में हम कहलियै कि रे छौरा तू अपना मन से नहीं कतौ बियाह करिया समय साल लिख से भैया के मन रहे मां भैया मन रहे कि बाबू जाके फसल को भैया ओकरा हम रहे कि अपना मन से खोज के करम जात बारात के साथे करम कहबै जना कहबै तैने रहबै लेकिन अहाँ सब किया घर पर मर जो मर जो मर भी मर जो मरल कथी तू देखै छी कथी आय हम सोचले जात बारात के साथ जे छै से करबै आय कल मुही दोसर से कतौ भेटै छै दोसर बात छै ठोस पर कना के दाब दे मर दे मर दे ना दाब तोड़ के हम राखि दै छियौ अखनी कोई ने सब मार दे एकरा उठ उठ एकरा से निकाल बड़ी अथी सुन उठ पहिले बाप खाउ की अगे दोसर से नहीं भेटल रा कतौ छोरा मनसा नहीं तकरा साथ उ रहै जेती नहीं यो ना उ रह मर जेतै कतौ जाके त नहीं हेतै कोई देखबो न करतै बाप रे हमरा बेटा के जिंदगी खराब कर देलक जन्ने जाइ छै त नहीं लालमुनिया कतौ जे छै से नहीं रहे लड़की के छंग रहे आना सुन कच्चो मैं गाम में दोसर बियाह धूमधाम से बियाह करबै भैया तू टेंशन कथी लै छी नहीं बात कहू कथी हम नौकर बन करबै लेकिन हमर घर बन के दोसर बियाह नहीं करबै टांग अरे भी बीच में हमर घर बन छै दुनिया में कोई नहीं चाह हमर कतऽ जेबही कतऽ जेबही कतौ नदी पोखरि में झड़ जो कतौ से फांसी लगा ले कतौ चल कतऽ जेबही तोड़ के हम राखि देबौ तू कतऽ जेबही कहलियौ कि बाबू गेलखिन हन आलू पर माटि चढ़बै छै हां जो एक लोटा पानि दूरा पर ल लिहे चल हमरा कहलकै पानि लऽ के आबै लए हम त हमरा त कतौ नीक एकरा ई काट के पहिले हटा रास्ता से तकर बाद अपनो के सुखी से रहत बेटा एहन एहन रुपया कर दुनू माय बेटी ने बांस रहतै ने बसली बसतै बस एनाहि के ओकरा रास्ता के कांटे के साफ करै छै रात रात छै कथी छोड़ ले छोड़ जाइ खाय ल बनबै झट्टा पकड़ के अन्ना लिबिया ओना का कहलियो जे तोरा हाथ के हमरा जे खाना पीना नहीं नीक लगै छै हमो ने सब उठ पहिले उठ एना सुन पहिले जे कहै छौ से पहिले बात सुन कहलियौ कि आराम से अगर तोरा जान बचबै के छौ इज्जत बचबै के छौ दुनिया देखे के छौ त बाप के फोन करही आ चाहे अपने मने चल जो आ बाप के कहिया नीक कतौ जे छै से तोरा जे छै जेहन होतै से कह दे तो आराम से जिंदगी बितै से मरला हमर बाप के त हमर भौजारू देखबे नै करै छै त बाप अच्छा तोहर नैयो त मरलो ओहने खानदान जे तोहर बाप के चाइल देखो कौन जे छै से कुकर्मी तकर बेटी अइलन हमरा हमरा बेटा के जिंदगी खराब करेला अहाँ के बेटा कहलक रात के नहीं निकलल ही त कल की रात तू मर जबी एठना मार दे जो दूरा पर से पानि लका बाबू के आलू खेत लका जइहे जो जो बाबूजी का ई चिना लाइब लियो की कहली माने तो अपना बाबू के एत लइ कोई नहीं जो देखे दैबा हो दैबा एक त ई जे छै से बोझा छेबे करा एगो दोसर बोझा हमरा तोरे करे देबो चुपचाप जैसे खाना पीना हम अपने माय बेटी बना खाएब हमर खाना पीना नहीं छो आ तू एतबी कर जे हमरा घर से चल जो हरा की लागल छै की पता की कहियन ई त हरदम चाहे छै गाय गरू जकाँ डेंगा दै छै आ डेंगा के की कहै छै आ बेचारी के ठठा दै छै। आब कहो जे कहियो मेना में मरि हरि जेतै, जुग जमाना खराब छै, किछु कऽ लेतै ओ कनिया बिकता से कहै के मतलब ललमुनिया होय आ ललमुनिया के बेटी होय। बेटी दोहर निपै छै एतऽ रहि कऽ अपन सासुर देतै से नहि तऽ दुनू माय बहिनी चरपाना देखबै छै। नहि इहो चर्चा छै ने। गाँव घर के संस्कार पंडित जी हीन होइ छै, ऐसा देखा देखी नीक चीज के शौक नहि लागै छै, खराब चीज के हरेक आदमी के शौक लागै छै। चेहरा पर ध्यान देबाक चाही जे हमरा भगवान डेरे बीत के बनेले थे, कने हम जे छै से सब बर विचार संस्कार से बढ़िया रही आ से ओहो ओहो कहाँ दिन ओकरा मारै छै आ इहो मारै छै, दुनू मिल के मारै छै दुनू माय बेटी। अच्छा सब बलगरुआ भए जेतै। हां सब सब बलगरुआ गौ समाज में नहीं छै। गौ समाज गौ समाज में तऽ तेहन तेहन छै जनानी सब जे देह पर चढ़ि जेतै तऽ बोकरा बोकरा भरेतै ओकरा। तऽ वएह ने कहि रहल छियै, चारि आदमी एहि चीज के बैठ कऽ ई तऽ 10 जग जाइ छथिन ने, से 10 आदमी से पहचान छन, हमसब तऽ नहि 10 जग जाइ छी। से पहिले कहत मुखिया सरपंच के कहथुन जे एहन एहन कांड अंगना माने गाँव में भऽ रहल छै, काल्हि भने कोनो चीज हेतै तऽ अहीं सब पर न पड़त, ताहि दुआरे ओहि चीज के न्याय करते ओकरा बाप के फोन करथुन, बियाह के करबे नहि छै कनिया के। गेहूं पटौनी के समय छै, एहि सब से निपट बनि गृहस्थ जे छै तर्के पर काज करै से निपटि के हम सब ओहि पर ध्यान देबै। तावत ई 2-4-10 गो जनानी छै कनि बूढ़ो पुरान के लए के, कनि दमसगर जनानी के लए के। बुझत न, सुनत न पंडित जी, बुझि गेलियै हम ई जे कहलखिन से बुझलखिन न। हमरा की कहै छै खेत पर हमरो जाय के है, बकरी वाली सब सबटा उजर पुजर पहिने ई सब ध्यान देथिन, जनानीए जनानी छै से होइ छै, लेकिन यो हमर पुरुष छथिन। जाय चाहे माँ के कहबै ओकरा ल जाके बाजबै। कहलियो ओहि टोल ओहि टोल केने से हेतौ, एहन के जे माय या बेटी मिल के ओहि कनिया के मारै छी, ई नीक बात छियौ। के कहलको तोरा मारै छै? हमरा के कहलकै हेरो तोर ओहि दिना कानै रहे तऽ हम सुनलियै ओहि आर पर तऽ जाय रहियै। सुनली तऽ की मारबे करै छै हमरो के? हमरो कथी छै बता छै? ओ दिना ओ चाची हमर जे छै कहलकै की जे हेरो देखी ओ ओतोका वाली छै ललमुनिया, से देखी अपना पुतोह के केहन का मारै छै, my बेटी दुनू मिल के राम दुलारी आ उ दुनू मिल के मारै छै। के कहलको? लोग सब कहलको तऽ हम जाय रहियै दुआर पर तऽ सुनलियो। लोग देखी ककरो बेटी छियै ने तऽ बेटी के समान ओकरो रहा दै। तू आय छी एते तऽ तू ने अपना ससुराल जेबी। तू छै की हमरा घर के फैसला करे वाला? फैसला ने गाम समाज में ना रीति रिवाज बिगड़े छै, आय तू ओकरा तोरे घर के रीति रिवाज बिगड़े छै। आब ले नीक गप आइ काल्हि नहि नीक लागै छै, बुझली ना। हमरा घर में की सब होइ छै से तू जाने गेलही, बुझा गेलही? हमे जानबो बुझबो कि सास पुतोह छी आ तू ओकर बेटी छी तऽ तीनू गोरा मिल के रह ने, 10 दिना 20 दिना रहबे तू आ फेर तऽ चल जेबी। बात नहि करै छै, खाय पिए ला नहि दै छै हमरो, चल तब तू पका के देबी खाय ला। हां नहि खाय ला ओकरो देना चाही, मगर एना नहि गजन करी, ककरो बेटी छियै तऽ ओकरा ओहि ढंग से रहा दही। आब गर्दा साली आ तू जब जब ई ससुराल तऽ तोरा सोस मारतो ने, तोरा सोस गजन देतो ने। हम ओइने चोकरे जका हमर सोस मारता, मगर ई सब नहि नीक है। तू बाज नहि सकै छी हमरा घर के बारे में। नीक गप कहने से तऽ घर झगड़ा छै। केना केना छै सौंसे दुनिया के लोग देखै छै, लोग घर में आबै छै। तू आबि के एते खलीफा बनि जो। एक हाथी मौगी मुसा के साथ हम जी पकड़ के काट काट ले। हमरा कहिए पड़त मौगी मुसा कोई हमर मालिक हे हे ललमुनिया कनिया हे सुन हे हे तोरे हम जे छै तोरे वाला बात हमरा दिमाग में खटकत। हम जाइ छलियै हिनका कोनो जरूरी छलै बिला नहि रास्ता काटे के। ले जी हम पंडित पुरोहित हैं, हम सब छै धर्म। ठीक छै जाथिन हम गोर लगै छियै। अरे जाथिन केना कने बात सुन आ करै छह ना जाय, हमहूँ एही टोल पड़ोस के एही गाँव घर के छियै ने तऽ हमरो दायित्व बनै छै। तोरा बुझे हम कहलियै कि जे कनी पतरा देखथिन जे हमरा बेटी के कहिया दिन भेलै हन, आ ओकर ससुर फोन पर फोन करै छै बिदागरी लए, तऽ से कहलखिन पंडित जी जे हमरा फल्ला जगह जा रहल छै पूजा करै लए, हमरा टाइम नहि छै। अच्छा आइ हमरा रास्ता कटने हिनका जरूरी अरे छै। पतरा देख के सबसे पहिने हम तोहर काज कए देबह, लेकिन बात के सुन, ई जे नाजायज जे काज करै छह हैं, ओ पुतोह के आइ तक एते अंगना घर देखलहुँ हँ, लेकिन आइ तक तोरा पुतोह के ने मुँह देखलहुँ ने आइ तक पैर देखलहुँ। एतेक सज्जन सुपात सुनै छियै जे सब भरि दिन काजे करैत रहै छै, 11-11 बजे राति के सुतै छै। जरे जे चर्चा चलतै से हम सुनबै ना, हम सुनानी तऽ नहि। मौगी आब आब उठलै तऽ पंडित तक जे छै सब बात खिरा देलकै। पंडित जी ई पहिले कहथिन जे हिनका तऽ जजमान जेहने हम आ पहिले हम अखन छियै, अखन जेता जे हेतै से पहिले हमरा कहथिन, हमरा पुतोह से अखन कोन जजमानी बनबै के जरूरी छै? पुतोह से हम जजमानी, पुतोह पर जे ई अन्याय करै छथिन, अत्याचार करै छथिन, जो मारि मारि के दै छथिन, हालत खराब कए ठोर फोड़ि दै छथिन, तऽ कखनो जे छै से किछु कए दै छथिन, इहो नहि बुझै छथिन कोन चीज से मारक चाही, हम से कहै लेलियनि हँ। ऐसे जे छै पूरा गाँव खराब हेतै। हिनका बेटा के तऽ जे छै लकवा टाँसी पकड़ै छै, बियाह नहि होइ छै, लऽ जाथिन ओकरे, तकर बाद बेटा से बियाह कऽ देथिन, पंडिताइन रहतै ने। नीक बात बुझबै छियै तऽ हमरो सनक लोकके जे छै से दूगो अधला बात कहि दै छै। हँ कनि माथामे जोर देथुन, काल्हि कोनो घटना घटि जेतनि, फाँसी पर पड़ि जेथिन, से हम कहै छियनि। ओ तऽ लोक बुझै छै जे भाय ककरो घरमे किछु होइ छै, कोनो हमरा कोन जरूरी है, लेकिन से बात नहि होइ छै। पाप ने छोड़े अपना बाप के, जे पापी के अगर साथ देथिन तकरा जे छै से पाप वाला जे छै से कुछ भक्खा समझबे सुनबे करथिन, ताहि दुआरे खबरदार हमरा घर के के मैटर छै। एक बेर जे छै से पंडित जी अपना इज्जत बचा के जतऽ जाइ छथिन जाथिन, लेकिन हमरा बीच में रोके के टांग अड़बे के कोशिश नहीं। सुनो बात का, सदा न रहे साहेबी शान सब दिन नहीं रहे छै। अपने नीम के हरदी ई जे छै से नहीं निमाती, अही जे के जरूरी हेतनि, अही पंडित के जरूरी हेतनि। बात के बुझे कोशिश करू, समाज में कनि मिल के रहो, बुझल कि नहीं? आब एना रहते बहू के जे छै झोटा पकड़ के बड़ा आई झोटा पकड़ के मारती ये रहै छै। देखियो अंगनो में ने छै या मिरचाइया वाली कनिया, मिरचाइया वाली कनिया। हां दीदी गोर लागै छी। हो सोहागवती रहो, हरदम घरे में घुसल रहै छियै। कथी सोहागवती रहबै? की भेल? देखियो कानै छै अबिते मातर। बैसू बैसू बैसू। हमर की भेल? हमर सास दुनू मिल के हमर मंगलसूत्र छीन लेलकै। मंगलसूत्र छीन लेलकै? कहै छै कि एहि घर में तू कुलक्षणी नहीं रहबी, हम अपन बेटा के बियाह धूमधाम से करबै। हमर घर वाला से बात नहीं करा दै छै, कम से कम अहाँ बात करा देबै हमर घर वाला से। तऽ नंबर जे अछि अहाँ लगमे? नहीं हमरा लग नहीं छै याद। अच्छा हम ऊपर कऽ कऽ करा देब कनिया बात। अहाँ लए तऽ देखै छियै एते गाइरो पढ़ै छै जे किया हमरा अंगना घर अबैया, लेकिन तैयो की कहै छै हम अहाँ लगमे अहाँ नहि कानू, बुझलियै? अहाँ मुँह बंद करू ने पहिले, नहि तऽ हम चलि देबै एना कानबै। बुझलियै? कोइ नहि छै, एगो बाबूजी छै। हम एहि घर से कतऽ जेबै? ई दुनू टा मिल कऽ हमरा ने 24 घंटा बेइज्जती करैत रहै छै, बेइज्जत पर बेइज्जत करैत रहै छै। कहै छै एहि घर में तू नहीं रहबी। आब हम एहि घर से कतऽ जियै? एहि घर से अहाँ कतऽ जेबै कनिया? जेहने अपन बेटी तेहने अहूँ बेटी, बुझलियै ने? अहाँ कानू नहि, अहाँ कानि कऽ नहि बोलल करू, बुझलियै? आ ई बुढ़िया जते करै छै कि नहि, ई तऽ राक्षसनी हरा शंखनी छै, बुझलियै? एकर बेटी एकरा तऽ नहिरामे अथी ससुरामे की दशा हेतै से देखतै समाजक लोक, बुझलियै ने? हमर मान मर्यादा सब इज्जतमे मिला देलकै, बुझलियै? हम कहलियै कि हमर माय नहि छै तऽ हमर सास देखतै हमरा, लेकिन हम अपन ननद के एगो बहिन जकाँ मानै रहियै। दुनिया में कोई नहीं छै। अरे सुनू जे कहै छी से ओकरा मानने बिन मानने नहीं हेतै, घर के गिरथाइ नहीं रहबै, एकरा कहने नहि एकर बेटा के दोसर बियाह भऽ जेतै, बुझलियै ने? कोनो बेटी वाला रोड पर नहीं बैठल छै जकरा बेटा से बियाह कऽ लेतै। अहाँके जते मारे गरियबै से पूरा गाँव हल्ला छै, बुझलियै ने? मार रहियै ने तऽ हम कहियै कि एकर सास एना करै छै ओना करै छै, हमर बियाह हेतै तऽ हम अपन सास के पूजबै, दिन राति सेवा करबै, जते मानै छियै ओते हमर सास हमरा एको चुटकी नहि मानै छै। हमरा तखन मारै है कि ने? आ जे एहन समय एतै कि ने एक दिन अहूँ के हाथ में ई बुढ़िया एतै तऽ नहि तऽ तेहन के पकड़ के चूड़ देबै कि ने जे नीक लागतै तब, बुझलियै ने? हम नहि कर सकै छियै, ओ हमरा घरे में नहि रहै लए देतै तऽ हम समय के की करब? रह किया? सुनू ने, अहाँ के ससुर जे छै से तऽ देख के बियाह केने छथि ने यै, बिना देखल बियाह नहि ने भेल छै जे घेघी कन्ही उठा के आनि देने छै घर में, से कहू ने पहिले। ओ बात नहि छै, पता यऽ अहाँके एहि घर में से हम जा मोनो खराब छै एकर, ओकरा खातिर हम नौकर छी। हम कहलियै नौकरे जकाँ रहबै, कहै छै कि तू एहि घर में रह नहि सकै छी, तू एहि घर से निकल, न तऽ हम धक्का मारि कऽ निकालि देबौ। किया ने? तऽ सुनू ने, अहाँ कहबै अहाँ ढिटगर बनू, अहाँ कहबै हमरा बियाह के अनने या कोनो उधार के हमरा अनने या जे हम निकलू एहि घर से, हमर घर छी, बुझलियै? आ कनिया हम जाइ छी, हमरा देखतै तऽ झगड़ा करतै, बुझलियै ने? अहाँ कानू ने, अहाँ बढ़िआँ से रहब, बुझलियै? आ हम जाइ छियै नंबर ऊपर करै लए, आ तहन हम चुपचाप अहाँके कखनो आबि कऽ कहियो आ बात करा देब, बुझलियै ने? अहाँ नहि कानू, अहाँ बढ़िआँ से रहब, खायब पियब, केहन देह दशा लगै छै। हमरो दूगो बात कहि गेलै। लेट गेलै। प्रणाम। हाँ प्रणाम प्रणाम, ठीके छै। तू जे छै कहत एहन सुन्दर तोहर मुँह कान छह, अपना संस्कार के अपने किया खराब करै छह? सौंसे हसारत संस्कार ई जे ओहि बेचारी के जे मारै छह, ओहि बेचारी के एखन तक केओ औंठो नहि देखलकै, एतेक सज्जन सुपात्र छै, सौंसे गाँव में चर्चा छै जे भरि भरि राति भरि भरि दिन खटिते रहै छै। आ कहत एकटा बात कहू तऽ एकटा तोरा भाव छौ, मारै छै मारै छै ओकरा से के कहल अहाँके? के कहलक अहाँके? अरे हम तऽ सब अंगना घर न जाइ छियै, तऽ जहन जाइ छियै तऽ हमरा अंगना घर कहिया कहिया आबै छै अहाँ? अरे तोरा अंगना नहि घर गेलियै, लेकिन फुसराहट जे गाँव में होइ छै तऽ सब झूठे की कहै छै, हमही मारै छियै सब। तऽ तोरा दुनू माइधी के दुश्मने भए गेल। हँ दुश्मने छै, ई अड़ोसिया पड़ोसिया छै, एक दुईटा पंचू बनिया सब से दुश्मने छै। हम केना ई बात के मानबै? अरे एक आदमी कहै तऽ हेतै जे छल फलां से झगड़ा छै, ई बात आ सौंसे जे छै बुढ़िया से लए कऽ जमन की हमरा किया ने है बीच में टांग अरबै तऽ ककरा अंगना घर में की होइ छै, ककरा बेटी पुतोह की होइ छै से अहाँ कोन मतलब? है सुन, हमहूँ तऽ एही मनुख मने छियै, हमहूँ तऽ एही गाँव के छियै ने। मनुख में छै तऽ अपन घर से मारू ने, लोगक घर घर के जाय छै सम्हारे ल लोग घर के जाय छै। एना नहि होइ छै, हम माल जाल नहि छी जे दूगो माल ढाही लड़ैत रहतै आ एकटा जे छै शान से जे छै से चरैत रहतै, से नहि होइ छै। काम धंधा नहि करतै तऽ ओकरा मारतै नहि पीटतै तऽ कते गोर लागतै। काज धंधा नहि करै छै तऽ काज धंधा लोक करायल जाइ छै। जहिना हम तोरा कहै छियै तहिना तू दूगो लोक के कहितहक, लेकिन तू की कहबक? लोक सबके लोक के कहै अपना घर में भोजा के सैततै, अपना घर में बेटा पुतोह के सैततै तऽ लोक के जेतै कहै ल। दक्षिणी आ कोनो चीज एक दिन खेबहक ने सुपारी तो ओ तोरा चलता, सब दिन खेबहक तो लोग बुझि जाइ छै एकरा मुँह में की छै। अच्छा एते जे लोक घिनबै तऽ नहि जाउ अहाँ सब, किछो नहि भेल छै हमरा घर में, किछो केना भेल छै? से करै छै अपना राजकाज नहि करतै, दूटा बात कहबे करतै, मारबे करतै। बात चले वाला नहि छै दाइ, ई जे बुझै छै फांसी पड़ि जेबह, बुझलहक ने, जे उल्टा सीधा भए जेतै। हे तेरी भला के, ओ गरीबक बेटी छियै ताहि दुआरे कहा दिन माइयो ओकरा नहि छै, बापो ढंगर नहि छै, नहि तऽ सिखा दैतऽ हथकड़ी लगा के जेल भेजवा देता। जहना my तेहना बेटी, एना my फटर फटर करै छै, बेटियो फटर फटर। सासू माय तऽ खुट्टा गाड़ने छथिन, सासू माय अड्डा गाड़ने। कते जाय कते की करी नहि करी समझ। हेना सुनू, हेना सुनू, हेना सुनू चाची, हेना सुनू। की बात बौआ? आखिर हम नहि सुनू। सुनू ने, अहाँके जवाब देखै छी तऽ धड़फड़े मे दरबर दै छियै। दूर जे है तऽ साँझ। हेना सुनू, हेना सुनू ने तब जाब। एकटा पुतोह यऽ आ my बेटी मिल के आ दुनूटा ओहि पुतोह जे डंगबै छियै भैंस नहि, ई नीक काज छी अहाँके। माने अहाँके अंगना तक ई बात चलि गेलै। कोन जे छै से टटीबा टुनकीबा सब अहिना जे छै हमरा घर देख कऽ कूट कऽ दै छै। ई पहिले कहू अहाँ तऽ बिहार के से केहन जात बारात के ओहि ढंग में आय हमर घर वाला पिया करा आ जाके जे छै से बाते बात पर बात खेल देलकै तऽ बियाह भऽ गेलै। लेकिन हमरा पसंद के हमर बेटा के नहि बियाह भेलै। हमर बेटा कहै छै जे ओकरा माय हटा हमरा जिंदगी से, जिंदगी में नहि सुनू, जिंदगी में नहि। आइ काल्हि ओ सागर ढकिया के बियाह नहि छियै जे अहाँ कऽ लेलियै उजाड़ि के फेंक देलियै। एकटा पुतोह अहाँके घर में नाच लगा देत, अगर वो ओते होशियार नहीं एते ने आ हम my बेटी दुनू मिल के मारे छियै। लगैते यो मौगी के मांग धो देबै अपन बाप लगन जाइते धो देबै। जै दिन में अहाँके घर वाला गेल रहे चाचा हमर जे गेले शादी करे ओहि दिन में पसंद रहे, आइ अहाँके बेटा के पसंद नहीं है। 5 लाख टका उतना पसंद रहे, आइ अहाँके पसंद नहीं है। बज्जर खसे 5 गो रुपया देबे ने कलकर 5 लाख कोन मौगी मुर्सा कहै छै तकरे घर के 5 लाख कहल के घर भरि देलकै सब सामान से। बौआ किछ ने देलकै हमरा, किछ ने देलकै। पुतोह के देखियो हमरा आर के इतना कहो पुतोह के मारपीट नहीं करियो, आइ काल्हि के युग खराब छै। अगर थाना पुलिस कह देत जो छियै अहाँ के रहनाइ कठिन है। हम और की कह सकै बात नहीं बाजै छै, इएह ला जे कुछ झप बोलबै तऽ कहतै जे बोलै छै। झप नै अहाँ देखियो चाची छियै तऽ चाची नहि तऽ हम अहाँके कहै छी। अहूँ जे छै से जाउत छियै तऽ हम जाउते नहि रखै छी। हम कहाँ कहै छी दुश्मन है, लेकिन खबरदार हमरा घर के की होइ छै रहै छै अहाँके नहि कहै छी हम फैसला करै लए। अहाँके बहु मे अहाँके my may कतऽ की होइया तब बुझै छी। देखू फैसला करै लए नहि, अगर गाँव समाज में कोनो दिक्कत पहुँचै छै तऽ गाँव समाज पर पड़ै छै। एहि लेल अहाँ मिललियै तऽ अहाँके कहि देलहुँ। काल्हि खुना हम जाइ रहियै देखलियै अहूँ झाँव झाँव होइत, हम कहलियै साउस पुतोह छै होइ छै, मगर दुनू my बेटी मिल के जे मारे छियै ई नीक बात नहीं छी। चुपचाप रहो, एक बेर हमरा बेटी के नाम नहीं ल सकै छै। कहै छै की कान पर जे छै से छप्पर पर खर ने कान पर बीड़ी आ ज्यादा चालू नेतागिरी करै ले। नेतागिरी नहीं, जे उचित छियै ने वएह हम कहै छी। और विशेष खबरदार हमरा घर के मेटर ले तऽ जी पर हम काटि ले। ठीक है गेलै कतऽ अंगना में छै कि नहि छै? आइ ओकरा आइ अलछनी अलछनिया कोना छी आ घरे में कोच कर हेतै। की भेलै? की भेलै? बाप रे बाप रे, सौंसे गाम के लोक, सौंसे गाम के लोक के था भए गेल छै। हम तोरा मारे छौ, कहिया मारलियै हम तोरा? नहि हम ककरो नहि कहलियै। कहिया मारलियै? कहिया मारलियै? हम ककरो नहि कहलियै दाइ, ककरो नहि कहलियै, हम कुछो नहि कहलियै ककरो, ककरो नहि कहलियै। ओहिना हमरा कहलकै, ओहिना हमरा कहलकै, ओहिना कहलकै, ओहिना सौंसे गाम के लोक हमरा कहना पड़ै छै तू भोरे के मारे छी। कहिया मारलियै हम तोरा? कहिया? हम ककरो नहि कहलियै, अहाँके झूठ कहलक यऽ। झूठ कहै छै लोक, लोक ओहिना कहै छै भोरे के मारै छी। छोड़बो नहि यऽ। एना सुनू ने, एना सुनू ने, मोन मोन करै छै एते लोक एते मारती तऽ मरि गेल रहती। अछिया के बेटी के जन्ना लोक जे छै से माल जाल के डेंगबै छै तेनाही हम डेंगा के एकरा हम राखि दै छी। ओना से नहि होय वाला छै, कहै छै कि बात के भूत जे छै से केना भागै छै। देखी देखी बात के नहि से भागै छै। आब देखिए एकरा की करै छै। तोरा की कहलू राज हमरा नजर के सामने रहिए तऽ सब चलि जइहे। मार मार हम तब ने मार उठा एकरा पहिले उठ धचिया के बेटी के। हमरा तऽ पंडित जी केकरा नाम से जे छै से सिनूर पहिरने छी, लगेने छी केकरा नाम से माय एना नहि करू हमरा 10 दिन खाय लए नहि दियौ लेकिन एहन माय नहि मारू एहन काम नहि करू। पहिले एकरा सवाल कर दे सवाल कर दे केकरा नाम के जे छै से सिनूर लगेने छी कोन भतार के नाम से कि कोन यार के नाम से कि कोन खिसा के नाम से? हमरा कोनो यार नहि छै हमरा बस एगो अपन घर वाला छै। सबसे गाम घर वाला यानी हमरा लोक कहै छै मारे छै एकरा ककरा मारिए वएह हमरा जते तू जे छै से तू घर वाला एना नहि करू जे धोछिया एना नहि करू दाइ हाथ हमरा पाप नहि करू माय ए माय ला पकड़ आब देखी माय एना काम नहि करू माय मां कहलियो रे तोरा धो ले माय एना नहि करू देखी धोछिया मांग धोआ दोसर से कर गो जो जो आब देखी टिकली कथी सब फेक सब फेक टिकली सब फेक भाग हमरा घर से निकाल धोछिया निकाल भाग जल्दी जल्दी भाग ओना नहीं होते ओना नहीं होते ओना नहीं होते तोड़ दे डांर के हड्डी तोड़ दे भाग भाग हमरा घर से घर से निकल जो तो जल्दी चल चल तो निकाल।